गे कत गेले बेटी गहै रसीली गे कोनो हुल में त नहीं पीछा गेले छौरी गे बउआ। हां my गे कोन हुल में सा क्या किया छै गे या तोरा पछा में गे हमरा दौड़ गए मारबो कान के जड़ में मतार के परान हम सुखाइल आ तो पाछा ने ठार छै गे यानी यानी कत तो रहि गेले गे कत रहि गेले तो यह तोरा बुद्धि दै छियौ जे बेटी के तो पाछे पाछे नुकैहे सबके कखनी कहाँ तो गेले जर जवान बेटी के साँझ पड़ते घर ना आबि जाके चाही गे कत लेट लागि गेलौ तोरा। मैं हम चट्टे चल लेलियौ त कत रहि गेले। हां हां हम नै हां काकी घरे गेल छलियै गै my गै गे कोनो सत बढ़ना ल क हम एकरा छूटि देबी गे केहन भ गेलै धोछियाही आय बापे सन के भ गेलै उड़न खटोला लाख बाजी माना कर छै काकी घरे नै जो काकी हाका हाकी के डाइन हो आ ये बजर खसरिया जा के ओकरा घरे चलि जाई। तू त ओहना कहैत रहै छी भागो काकी हमरा बड मानी है। हां बड मानै है आ गडोन जोगिन दोसर धिया पुता के मानतै नै त कथी करतै गै कथी हाथ में गए नहीं हमरा हाथ दुखाई ह। देख तोरा से बड़का डरामा बात छी मारबौ जइयो रखन त गुरै के जेबै बाजा वाला लग भट दबर खसबे। My काकी घरे गेल छली नै हां त काकी हमरा चाव चाव किन देलकिया। कहिया बाप जिंदगी चाव चाव नहीं देखने है देखै छियै का ढेरी ढाकी मैगी भेटे है गए ला यानी नजर उतार दे कोई लगै गए काकी डाइन हो को देने हो तो ला ना ए ओइ में केना कोई नजर लगा देतै कथी होई न से ई त पनिक में पैक भेली ना। हां गा दे दे का कनका समझा दही पनिक में पैक में नजर नहीं लगे है गा नहीं त तब कहला हड्डियो रहे है मांस सब पैक भेल केना डरिया ही एक के नजर ने घाव क देही हड्डी ने। गई my गई गई ले गई हमरा याद चली लू गई कथी गई गई केना चलू हमरा ओइ दिना पेट झरल दूर गई काल गई दोसरो के जन्म दीदी कैला धर फराइल रहे कैला गई अपन दुख याद है हमर दुख बिसरि गेल गई आगा पेट झरल तोरा 4 दिना दीदी बैठ के हम खिचड़ी खैली हमर दुख बिसरि गेल एकर पेट झरी याद है ओ याद my. देखी दीदी हम छी पुरनका जमाना के लोग पहले जमाना में जे आदमी सबके घर में बेन तिहार कोई दै छलैया आब न धिया पुता लुटि कऽ लोकनी डोकनी भऽ गेलौ। पहले जमाना में बूढ़ पुरान नहीं खाइ दै छलैया धिया पुता के ककर कोन नजर है की है तो पहले बूढ़े पुरान नजर उतारे छलैया त एना हम एकरा कुछो में नहीं भीड़ दै छी। हाँ तोरो सबके कहै छै धिया पुता के बचा कर रखिए मतार बाप मरि जाए से नीमन लेकिन धिया पुता के कोनो बीमारी धऽ लै तऽ बड़ दुख लगै है। पहले बाजी लऽ कऽ सुंघ ली है एना कऽ फेंक दिए जना करेजा गिरलो कूद जो ना दोसर बाजी लऽ कऽ थुक थुका कऽ थुक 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 आ फेंक दिए गए गए केना करे गए कहे नहीं लाल कोख जन्म भेला दही चूड़ा सपना कहियो ना बाप जिंदगी देखने छे ले धर तेसर बाजी ने लऽ ली है आ कहिया ही अपना अपना देवता पितर के हे देवता पितर केकरो नजर हो या कोनो बीमारी कोनो डेनियाही कऽ कऽ देने हो तब मतार के लगे बूढ़ पुरान उठि जाए से नीमन आ तैं जर जवान के कुछो नहीं हो से कहि कहि अपने खा लिए एना कऽ हां गे ओना त देबो नै त बहाना बना के खा लेलिए बाबू। लोल बेसी चले है लोल पर लोल धक चीर देबो बुझलही कि नहीं नहीं my निकाल या हत्ती my जाय काल कहि के हां जा हां आ बेटी गई आय दाइल हो चढ़ल कनका आंच लगबिया से होती होती ओहने व्यवस्था कर मार न कुछो भेटबो न करे कपार फोड़ि देबी कैला के किएले बिलाय के जनमल कहीं के 10 रुपया दे 10 रुपया कथी के लागेगा? जाइ छी चॉकलेट की ना। गई गई हमरा त बुझाय ई हमर बेटी नहीं हमर जनमल न गे कोनो बकरी के जनमल है धोती। जना दिन रात पाउज करैत रहतौ बकरी खाइत रहतौ आ देखते देरी घास देरी पाउज सबटा पेट खाली तेना धोचियाही के खाने मेला ने कथी कथी खेलकै अगरम बगरम फेर चाव चाव खाइ आ फेर कहै चॉकलेट खाइ। काल्हि खुमा लिहे आइ नहि खो पेट खराब भऽ जेतौ। दे ना काल्हि खन लिहे जो न कनिका बतिया छी काकी सब सब बात गयो मांगैत रहै छी तनी हम लेट जा देख देख गए गए देखै तक धकरमी के केना लात केना पटकै हे गए ओना केना लात पकड़े पटकै छी गा झन्नक भऽ गेल है ढोलना बान्हि देब धोचियाही हँ गए जो न काल्हि खुमा लिहे कैला करे जा खाइ छै गे बाप तंग कऽ दैय हमरा। त काल्हि दिया आयो दऽ देना। अहाँके तोरा बुझाय हम धिया पुता छी गए हाँ मारबौ धोचियाही हम गे धाकर्षण के छै धाकर्षण के अखन तऽ बियाह करा देबौ तऽ सोझे साले 4 गो धिया पुता होतौ। मोन अंगुरी दऽ कऽ बजबैया हमरा जो न जो न जा जा काल्हि खुमा लेब जा बेटी ने बाबू ने जा दे ना। तो गेले तो आइया से जा चल जा कथी कह गे मातार गे कोठी पर जो लऽ ली है 10 रुपैया। हाँ होती माय जाइ छी। हो बाबू हो बाबू हो 4 गो बकरी पठरू पोसबे दीदी तो एते टेंशन नहीं होत आ एगो धिया पुता रहतो खोचारिते खोचारिते मातार बाप के खोखला बना देतो। बुझै नहीं है जे बाऊ है बौर गेल आ केना केना करै है दुर्जो कथी करू दीदी मन के पाथर बना लै छी ई सोचै छियै जे जर जवान है केकरा पर हमर बेटी दुल रहतै मतारे बाप पर ना दुल रहतै ताहि दुआरे मन शान्त कऽ लै छी। एगो बात कहता हमर बेटी केहन लगल बढ़िआँ लगलौ ने सबके नीक लागल हमर बेटी। हाँ कोनो नजर पर जे लड़का भेटत हमरा फोन कर बियाह दान करबा वाला बात। गए हुनका कोन छौड़ा हाथ उठेलकै गए रे बौआ हे पहिले खरौरी होबा दियौ खरौरी अखनी बच्चा छी। हाँ बेटी के बियाह ओहिना लोक करै है कि ठोकि बजा कऽ खोजि पूछि कऽ देखबै कोनो गुणगर होतै तऽ करेबै। गै दैया गै गे तरकारियो चढ़ल है गै चले जाओ सबको ठीक चले की कहिया तू सब तो ठीके रहबा हमरा बड़ टेंशन। हम अपना बाबू माई के कहै छी हमरा बियाह करा दैला तो दुनू कह में से कोई नहीं करबा चाहे है की जाने गेलिए ओकरा सबके की फुराय है से नहीं था पता चले है कतनो कहै छियै तो दुनू कोई नहीं माने। तो लास्ट में हमू की दिमाग लगेलियै कहलियै अगर जे तू सब जे हमर बियाह नहीं करा देबा तो हमू मरि जेबै। तो दुनू के बड़ डर भऽ गेलै। तो हमर माय पूछे बियाह करबी तो हमू कहली हाँ। तो हमर माय गाँव में कत कत बात चललकै तो अगुआ सब आयल छलै हमरा घरे देखै ला सब कोई देख सुनि लेलकै चाय पानी पी लेलकै। तकर बाद में कहे हमर बाबू के की अहाँके बेटा नहीं पसीन यऽ। तो हमर बाबू पुछलकै किया तो कहे अहाँके बेटा यऽ बंठ तो हम अपन बेटी जरे कैला बियाह कराउ मरबै एहिमे तो टेंशन वाला बात भऽ गेलै। तो हमहूँ लास्ट में की कहलियै अपन बाबू के बाबू तू टेंशन नहीं ले कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै उहो केकरा से मालूम है कलकतिया वाली बेटी के। हाँ एहिमे एगो प्रॉब्लम है हो अभी तक हम अपन दिल के बात ओकरा नहीं कहने छियै लेकिन कोनो बात नहीं एहि बात हिम्मत बांधि के आयल छियै जब तक भेटतै ओतही हम अपन दिल के बात कहि देबै आ कोन गीत लेबै तो सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी देख उसे होती है सबको हैरानी सुंदरता मुखरा है फूलों की जैसा होगा ना दुनिया इहे गीत सुनेबे हम अपन दिल के बात कहबै। हेतै कतऽ गेल? खोजै छी कतौ ले कतौ तऽ जरूर भेट जेतै। हम बरजिदा छतना माय से केनो के ढवा मांगे लै छियै। जकर इंतजार कर जिलते आइबे गेलै। रसीलिए गैया निमहा कतऽ जाइ छियै? हम? हाँ तू दुकान पर। दुकान पर अकेले कैला जाइ छी? हमरा साथ में लग के चल ना। कथी? हमरा साथ में लग के चल ना। तोरा? हाँ गए हमरा। रे देखी ना कते भीड़ देखै छियै? हाँ। एहि भीड़ में जेबै त फचरा फचरा उड़ि जेबै। एकरा पते नहीं है ओहि भीड़ में हम कौन दने निकलबै से खुद आदमियों के नहीं पता चलते। हे हाँ बेसी बात नहीं पतो, कौन काम जल्दी से ना कह। हाँ के बहुत बड़का काम है। सुन ना, तोरा से एगो इम्पोर्टेंट बात करे के है। कह ना। कहिया रसीली हम चल जियाओ। कहै छी सुन ना। कह कह। रसीली हाँ रे हम ने हाँ तोरा से बहुत प्यार कर छु। I love you. कथी? I love you. तू नहीं जाने छी हम केकर बेटी छी से? केकर? कलकतिया वाली के। आई के त तू कलकतिया वाली के बेटी छी त की तोरा पास दिल ले हो? दिल ले लगा सकै छी? के my गे कते बिसरा याद छी हम केना बिसर जा छियै? कथी बिसर गेलही? रे हमरो तोरा से एकटा बात करे के छल लेकिन बिसरा गेल। ओ पाओ के कोन बात गई कह न गई? रे हमरा बड़ लाज लगी।